मेहनतपुर वाले, ए मेहनतपुर वाले। ये कैला चिचियाइत रहै छी? कि तो हिया है आ बजै न है। कथी कहै छी, बोलू आब। रे आइ पंडित जी आवे वाला से मालूम नहीं है क्या? कथी मालूम है? कहले कुछ नहीं, मालूम केना भऽ जेतै? देखी तो रात में तोरा हम नहीं कहलियो गया कि मतलब पंडित जी अतै, बौआ के लड़की के लागी बात छेड़ छेड़ कर अतै, से तोरा नहीं कहलियो? ए हाँ, रात अहाँ तऽ कहले रहियै से बिहान पंडित जी आते, बौआ के अगुवाई बढ़ते के बातचीत करते, से दिमागे से उतर गेल। अब एगो काम रहे तब नहीं। तो कने है सुनू ना, सब चीज के व्यवस्था करू आ सर सफाई में ध्यान दियो कनिका। हाँ, होते होते हम ई पानी कहीं का लऽ छी, कहीं घर में काम है हमरा, बुझली कि ना? हाँ, अबे तो होते पंडित जी। लो कनी जल्दी से फुर्ती जमाओ। हाँ, होते, हम भाई छाड़ दै छी की। कुर्सियों को तो धर या। यजमान के घर तो यह बुझाइए। हाँ, इनके पास है लड़का। अब कहुना जोड़ा मिल जाते भगवान के दया से तो हमरो नाम दशरथ किछु दक्षिणो भेट जायत। ई काज तऽ करनाइ पुण्य होइ छै। जजमान, ओ जजमान। हाँ हाँ पंडित जी, हाँ हाँ, प्रणाम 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 प्रणाम। हाँ हाँ हाँ, चलि अयलहुँ। आयल जाओ, आयल जाओ, आयल जाओ, बैसू। आब में कोनो तकलीफ नहीं नहीं भेल? भेल? ना, कोनो तकलीफ नहीं। अच्छा, ए, सुने ना है मेरा तुम रहने। कथी कहै छै? अरे आए के बुआ इनका पानी उनी लाओ ना। ये बुझाइ पंडित जी चलि आई। आ बैसू जजमान, बैसू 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 बैसू। कथी कहै छी हमरा? पानी तनी लाओ ना। आज से पंडित जी आ, सब ठीक है, ठीक है। सब ठीक है। नहीं, पानि तानि के जरूरी न है। कहियो केला केला हैरान करेबै नहीं कोनो बात से। कहलहुँ हाँ जी जी। जे हमरा पता चलल जे अहाँके पास एकटा लड़का अइ आ शादी करे वाला छियै। घर निमन भेट जाए पंडित जी। अरे तब बियाह कर दे। कहै छी तऽ जोड़ी बुझू जे राम सीता के जोड़ी रहत, लेकिन पहिले हमरा लड़का तऽ देखा दिअ कम से कम। एकदम एकदम लड़का। लड़का देखबै तकर बाद ना। अब लड़की के बारे में किछु नहि अपने के सोचऽ पड़तै। अपने जे देखबै तऽ हमरा देखऽ के जरूरी नहि बुझाइ छै। एहन बात तऽ करबो नहि करब, काल्हि हम दुखी पड़ि जायब। ओहि अभी पानी ले। भेले भेले भेले, राखू राखू राखू, नहि कोनो बात छै, नहि कोनो बात। आ बड़ा निमन बात, निमन बात। चल, अहाँ सब बतियाउ, हम अबै छी। अहूँ सुनबै तऽ सुनि लिअ। आ, कहलहुँ हाँ हाँ जे जजमान कहले छलनि जे बचबा के विवाह करब। से तऽ कहिया से हिनका कहै छी, एगो नीक ता घर बर लड़की नीक भऽ जाय। लड़की खोजि देलहुँ, ताहि दुआरे कहले हँ। लेकिन जे अहाँ खोजबै जे गाँठ भरि चाही, गाँठ नहि भेटत। मतलब तैयो 5 भरि सोन भेटत, कुर्सी टेबुल पलंगड़ी जते विवाह के होइ छै टोटल सामान भेटत, है ना? जी जी जी। हाँ, आ तेकर बाद जे छै लड़की तऽ आगे 100 लड़की में एक लड़की भेटत। तऽ नीक होती तऽ कऽ लेबी ना? हाँ। आँय? आ सब गाँठ चीज कहबै नीक रहै। गनि के देत ओ नहि देत। बस 2-4 लाख रुपया दऽ सकैया बरबराती के खर्च के लेल, 2-4 लाख, ओ 5 लाख। पंडित जी, लड़का हमर एकेटा है। हाँ से बात अपने तो, जानै हाँ, छियै, बात ज्ञाते छियै। हाँ। पढ़ाई लिखाई दुनिया जहान सब अपने जनबे करै छियै हैं, अभी के दिन दुनिया जनबे करै छियै। लड़का के मांग हम सब कथी मंगबै? हम हमरा एकरा कोनो कमी न है। जे देबै से अपने लड़का के दे देबै। लड़का कहबै देख अपने। लेतै आ घर द्वार सब देख लेतै, अपने लड़की वाला देतै, मांगे के हमरा जरूरते नहीं पड़तै। कोनो चीज से कमी है पंडित जी तो कहू नहीं, अपने। नहीं। आ लड़का हमर अबिते होते पढ़ गेल है, अबिते होते अभी अपने देख यौ, ले। गाँव कहै छै लोक शहर बाजार। अरे शहर बाजार में ईंटा तऽ है लेकिन संस्कार न है, मान सम्मान प्रतिष्ठा न है। अखन एहन एहन फूल तूल काटऽ लागी लोक के सेहनता लगै छै, एहन माटि के घर में रहल सेहनता लगै छै। बड़े बड़े बिरला के देखै छी कोठा तऽ बना लेलकै, जी, जी। लेकिन कोठा के इज्जत न है, घर में संस्कार न है। ताहि दुआरे अपनो ही सन ओहो कुटुम्ब है, बुझली? जी, तऽ जी। मिले वाला है तऽ जल्दी मिला एकदम देथिन। मिल गेल, बुझू मिल गेल। खाली अपने ओहि जगह जाउ, देखू लड़की के आ हाँ। तकर बाद बात गाड़ी बढ़ाल जाय। जा हम तऽ कहै छी या फागुन में कऽ लिअ। अच्छा, तऽ पहिले लड़का अपनो देख लिअ। हाँ। अहाँ देखने छी कि नहि? छोटे नहीं, में नहीं, देखने नहीं। हेबै। हाँ, छोट में देखने हैं? हेबै। हाँ हाँ हाँ। अभी तऽ जवान भऽ हाँ। गेल छै बच्चा। हाँ। 12 पास कऽ गेल है। हाँ। हैं, फर्स्ट डिवीजन से पास केने हमर बच्चा। 12 पास कर। हाँ। अच्छा, आब ठीक। जॉपो के बड जल्दी जॉपो लागि जेतै। ओकर मामा अभी राजनीति में तुरंत हाथ लगा के जीतल है, तुरंत हमर बच्चा के ओ, नौकरियो भऽ जेतै। अच्छा अच्छा। एकरे भाई। तब तऽ जाय जाय है। जाय जाय कुटुम्ब बड भऽ सुख जायत। हेतै अल्लाह। बचिया के ओकरा। तऽ अखन हम चलू? नहीं नहीं, बचवा के देख लिए तो जाए। बचवा के बलबाओ, वो हले नहीं पढ़ के ओले या बैग रखल के आ फेर कोनी गेली देखै छी हम कोनी। देखियो कनका आ पंडित जी के चाय ताय कोनो व्यवस्था नहीं करबै नहीं ते। हे जजमान, अब कथी खोल के कहू, अब तऽ समय बड़ा खराब भऽ गेल, सब जगह चाय नहीं पियै छी, नहीं बुझली बात? हम सब छूत नहीं छियै। नहीं, छूत के बात नहीं, हर जगह चाय उपयुक्त नहीं होइ छै, बुझलियै? वाह अपने के वाह बात देखू अलग है। लड़का हमर चलि आयल। हाँ। रे बाबू। प्रणाम पंडित जी। अच्छा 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 अच्छा। प्रणाम नहीं, पैर पकड़ के। हाँ हाँ, भेलै भेलै भेलै। बस बस। हाँ। अरे ई संस्कार शहर बाजार में नहीं भेटत, जब भेटत तऽ गाँवे में भेटत। लोक गांव के जीवन के बुरा मानै छै, लेकिन गांव सन जीवन स्वच्छ तरकारी, स्वच्छ भंटा, स्वच्छ मुरई, स्वच्छ वातावरण, सब चीज गांव में देखियौ ने कते हरा भरा पूरा गांव छै। हैं, हमरा तऽ बड्ड नीक लगैया। आ देखियौ बौआ पंडित जी। की नाम छौ? कमलेश महतो। ओ कमलेश, अच्छा। आ एगो काम आरो करब, लड़का के जो देखाबऽ के है तो एकरो लऽ के चलि जेबै हम, यदि लड़की वाला देखऽ चाहे तऽ, आ नहीं तो ओना फोटो हेबे सुनू करे। सुनू ना, हमरा अहाँके संस्कार में वो सब कनिक बड दिक्कत भए जाइ छै, बुझली? अपने चलि जेबै भऽ जेतै। हे आ ते बौआ कोन तऽ दिन बाद कहबै में- अपने आबला, कोन दिन कहबै आबला कहू, वही दिन हम चलि आयब। तऽ हम तऽ कहै छी जे चटमंगनी पटबिया काल्हिए चलि आउ, परसुए चलि आउ। तऽ काल्हि अपने छोड़ि दिअ। हाँ। परसू अपने के सोम भऽ गेल ने? हाँ। काल्हि रवि भऽ गेल आ परसू सोम। सोम भऽ गेल। सोम के दिन नीको हाँ। होइ छै। हाँ पंडित जी, ठीक है ठीक तऽ है। सोमे के हम अपने के हम भेट जाए। हाँ, तऽ हम चलि। आइ उनका जानकारी कऽ दै छी एकदम। जे अहाँके घर पर आबि रहल होते। है ना। अच्छा, अब लगभग अब आब तऽ ओहन समय रहत उह के नहिए है, चाय ताय पियब। हाँ। नाश्ता करब आ आयब। आ नहीं ओहन बात है तब बर बिछान दुनियादारी सब नहीं नहीं नहीं, वो सब नहीं करऽ पड़त। है नहीं करऽ पड़त। अच्छा, तऽ हम चलू तऽ पहिले बातचीत भऽ जाए, ओकर बाद सब चीज हेतै। अब कहलहुँ हँ जे कनि सुबह सुबह कुछ आयल छी तऽ हाँ, सुना सुना जे भऽ जेतै, भऽ पंडित जी। जैतै ने तऽ कनि निमन छलैया की हो भऽ जेतै। आ ओ हमरा सबके ई तऽ- लिए दक्षिणा। हमरा सबके तऽ ओतेक नहि रहैया, बुझली कि नहि? लेकिन आब की करऽ पड़ै छै, आब देखऽ पड़ै छै सब चीज नहि? हाँ, हाँ, अच्छा, पंडित। तहन चलै छी तऽ। अच्छा, पंडित। अच्छा, प्रणाम प्रणाम, नीके रहू। प्रणाम पंडित जी। प्रणाम प्रणाम बुआ, नीके रहू नीके रहू। ले घरे जो, भीतर तैयारी में रह, बाहर ताहर नहीं निकलिए कतौ। होते। अच्छा जो। आ सुनू तऽ, ए कतऽ गेली? हाँ। सुनू। कथी भेलै? कथी कहलकी पंडीजी? पंडित जी कहलकी से सुनलियै नहीं अहाँ? हाँ, हम तऽ सुनली। बैसू। तैयो सब बात विचार ओकर कहनाम से बड़ नीक है लड़की। हाँ। हाँ, आब अपनो बच्चा के देखाइए देलियै, बुझलियै? तऽ कथी कहलकै है? लड़का तो ओकरा पसंद भऽ गेलै, आ बाकी रहि गेल लड़की वाला के देखाबऽ हमर के। बेटा कहूँ खराब से नहीं पसंद करते। उहे बात है, तो ओहे जाइ छियै। आइ काल्हि खुना अपने के रवि भऽ गेलै, परसू सोम, सोम के दिन निमन होइ। हाँ, रवि उवि के हाँ। नहीं जाए के होई। तऽ बेटो नहि जतै, अहूँ जरूरी न है। हम कनिका चलि जाइ छियै आ सब चीज देख उख के बुझि उझि के तब अपने अहाँके कहब। आरो कोनो बात? बड्ड ओस्ताज, बड्ड ओस्ताज। बेटा हमर 9 महीना पोसली पेट में, हम जन्म देली हम, आ लड़की देखे अहाँ जायब, आ जे पुतोह होइत हमर। रे पुतौआ तऽ तोरे होतो आ हमरो होइत, लेकिन ओहि जगह में मर्दे जाइ छै, कोनो जनानी सब नहीं जाइ छै अपना समाज में। समाज अब समाज के बात छोड़ू, अब ई नया जमाना है। हम जब अपने हाथे लड़की निमन से देखबै, हाथ गोर लड़की वाला बात है तऽ महिला के बात महिले जानते ने। अहाँ कथी देखबै? अहाँ सीधे जब या जे होते आगू में से निहार के अबे है, आ हम जबै तऽ हाथ गोर घर परिवार सास ननद दई दियादनी ओरी परी जते होते ना टोला मोहल्ला सबसे हम पता लगा के अबै छी। ए। अहाँ नहीं जाओ, अहाँ रहो, हम ही जाओ। ए आब तू हमर नाक कटवा देतो। वाह। तो नाक कटवा दे हमर। ओहिमे नाक कटाइ के कतौ कोन तू बात? देखले कतौ जाइत औरत के जाइत देखले मतार के कोनो देखऽ गेले पुतौआ के? नहीं गेलिए तऽ कतऽ देखले आ नहीं जाही तऽ आब जाई देखू तऽ उ फुलचनमा के मतारि के उ अपने हाथे बेटा के सब चीज केलकै ये।